नमस्कार, हम छी ललित नारायण झा, आप लोगन के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। मिथिला एकटा एहन धरती छै जे धरतीसँ प्रायः बेर बेर हम ई चीज कहैत रहै छी जे एकसँ एक मोती जे छै से नानान तरहक रूपमे विभिन्न जगह पर छिड़ियायल छथि, मुदा एहि मोतीके सहेजत के? जखन हमरा सब कोनो नाम सुनै छी, ओहि नामसँ प्रभावित होइ छी आओर ताहिके बाद जे ई चीज पता लगैए जे ई व्यक्ति हमरे मिथिलासँ निकलल बेटा छथि, मैथिल पुत्र छथि, तऽ कतेक खुशी भऽ सकै छै। शायद जखन ई नाम अहाँ सबके सोझाँ जाइत अछि तऽ अहूँ सब ओतबे खुश होइत छी। एकटा बहुत बड़का नाम, सीनियर IPS ऑफिसर, 1985 बैचके, आओर एखन वर्तमानमे DG RPF Arun Kumar ji अर्थात अरुण भैया हमरा संगे छथि। भैया, बहुत बहुत अहाँके स्वागत करै छी मिथिला मिररमे, आओर चूँकि पहिल बातचीत अइ तऽ बधाई सेहो दै छी जे एकटा नया पदभार अहाँ सम्हारलहुँ। हँ, धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। चूँकि एखन जे बात करब, सबसँ प्रमुख बात ई छै जे रेलवे स्टेशन पर लगभग 202, जेना अहाँ कहलहुँ हँ, 202 रेलवे स्टेशन पर ओहन तरहक सिक्योरिटी फीचर्स लऽ कऽ अहाँ सब आबि रहल छी जे जेना हमसब एयरपोर्ट पर अमूमन देखै छी, तऽ ई की एकर पाछाँ की मंशा छै या की केना एकर गतिविधि आगाँ छै से हम जानऽ चाहब। मुख्य मंशा जे छै से स्टेशनके आओर रेल यात्राके सुरक्षित केनाइ। तऽ ओहिमे जे सबसँ पहिने जखन 26 नवम्बर 2008मे बॉम्बेमे अटैक भेल रहै, तखन ई बात सोचल गेलै कि रेलवेके केना सुरक्षित कयल जाय प्लेटफॉर्मके। आ ओहिमे एकटा कमिटी बनलै जे कहलकै जे internal security scheme important stations पर जे छै से लागू कयल जाय। तऽ ओकरा तहत जे छै से बहुत सामान सब जे छै, baggage scanner, door frame, metal detector, ई सब कीन कऽ स्टेशन सब पर देल गेलै। लेकिन कोनो स्टेशन पे ततेक ज्यादा जे छै से आबऽके आओर जायके रास्ता भऽ जाइ छै, गैप भऽ जाइ छै कि पूरा ओकरा एनफोर्स केनाइ मुश्किल छलैए। तऽ जखन हम एतऽ कार्यभार ग्रहण केलहुँ तऽ हम नई दिल्ली स्टेशनके भ्रमण केलाके बाद हमरा लागल जे किछु करबाक चाही। तखन फेर हम जे छै से एकटा कहलियै कि एहि सब स्टेशनके जे छै सुरक्षा योजना, स्टेशन सिक्योरिटी स्कीम आ प्लान बनाबऽ लए। ओहिमे जे छै से इएह सबसँ पहिने जे है आकलन हेतै जे एकटा स्टेशनपर आबऽ लए कतेक रास्ता छै आ जायके कतेक रास्ता छै, ओहिमे कतेक आवश्यक छै, जे नहि आवश्यक छै ओकरा पूरा तरहसँ बन्द कऽ देल जाय। ओकरा लेल बाउंड्री वॉल 3000 किलोमीटरके जे छै से सैंक्शन भऽ गेलै रेलवे बोर्डसँ। आर जतऽ ई छै जे मतलब एखन कम भीड़ छै तऽ बन्द भऽ सकै छै, आ बहुत भीड़ छै तऽ ओकरा खोलल जा सकै छै। ओतऽ कोलैप्सिबल बैरियर चाहे गेट लगा कऽ ताला कऽ कऽ ओकरा सबके कयल जाय। आ बाँकी जगहपर जे छै से ओकरा मॉनिटरिंग RPF के स्टाफ आ बाँकी सब लोक करतै। तऽ एहिसँ जे छै से की हेतै कि एक तऽ सही ढङ्गसँ स्ट्रीमलाइन भऽ जेतै आबऽवला लोक, आ प्लस जे छै से लोकके चेकिंग वगैरह भेलाके बाद एकटा सुरक्षित जे छै से ओकर यात्रा हेतै। तऽ एहि सबमे कनि समय तमय लगतै, ताहि दुआरे जे छै से मतलब एकटा ई प्रयोग हेतै कि एकरा जे छै से एयरपोर्ट जकाँ जे छै से हम एकरा सिक्योर करियै। तऽ एहि काजके करबाक लेल काज शुरू भऽ गेल छै। जेना कुम्भ स्टार्ट भऽ रहल अइ, स्टार्ट भऽ चुकल अइ, पहिल स्नान छै 14 तारीखके, तऽ ओतऽ जे इलाहाबाद स्टेशन छै ताहिपर हमसब शुरुआत केलियै। तऽ इलाहाबाद स्टेशन पूरी तरहसँ जे छै से शील्ड आ कऽ देने छै, पैक भऽ गेल छै। ओनाही जे छै से एकटा हुबली स्टेशन छै कर्नाटकामे, ओतऽ शुरू भऽ गेलै। तेना धीरे धीरे काज जे छै से भऽ रहल छै। आर ओकरा अलावा जे छै से भारी संख्यामे CCTV camera, करीब 6000 स्टेशंस लए जे छै से हमसब CCTV camera कीन रहल छी। तऽ ईसब CCTV camera वगैरह लगाबऽसँ जे छै से ओ पूरा फीड भेटतै, तऽ ओकर जे सुरक्षा छै से ओहिना जे छै से आर बढ़तै। तऽ ई जे छै से एक विशेष योजना जे छै से हम रेलवेमे करबा रहल छी। अपने सबके एकटा चीज कही, बधाई तऽ भैयाके देबे करबनि जे मतलब 3 महीनाके जे सामान्य हिनकर छोट सन कार्यकाल एहिठाम रहलनि हँ वर्तमानमे, ताहिमे ई तेहन तरहक काज केला है, ओहि काजके कनि अहाँ सबके हम एक रत्ती जनतब दऽ दी जे PV Narasimha रावके समयसँ संसदमे एकटा चीज पर लगातार मुद्दा उठैत रहलै। ओ छै जे विभिन्न जगह पर, चाहे ओ रेलवे रिजर्वेशन काउंटर पर या फेर लाइन लगा कऽ जे एहन तरहक चढ़ेनाइ इत्यादि, एहि सब चीजमे जे दलालीवला जे शब्द निकलि कऽ चीज अबै छलैए, तऽ ओकरा 3 महीना मात्रमे जे छै से अहाँ लगभग 70% कमसँ कम हमर सबके ई आकलन अइ जे ओहिपर अहाँ सब अहाँ कमसँ कम ओकरा अंकुश लगा देलियै, तऽ तकरा लेल बधाई। आओर अगिला किछु जे छै से व्यक्तिगत ई हमर रिक्वेस्ट अइ अहाँसँ, चूँकि अपना सब जे जगहसँ अबै छी मधुबनी दरभंगा, ताहि जगहपर की भऽ जाइ छै एखनो, हालाँकि ई चीज हम पीयूष जीके सेहो कहने छलियनि, 4 दिन पहिले हमरा हुनकासँ छलए मीटिंग छलए, तऽ जे कमसँ कम या तऽ AC के कोच बढ़ा देल जाय या ओहिठामसँ जे लोकसभ अबै छथि, रिजर्वेशनके बहुत बेसी समस्या भऽ जाइ छै, रातिएसँ लाइन लागि जाइ छै इनफैक्ट, ताहिमे की होइ छै जे उगाही ओहिठाम बेसी हुअ लगै छै। तऽ एहिके किछु रोक लगबैके मेट्रोजमे तऽ हमसभ कऽ देबै, नई दिल्लीमे या फेर कोलकाता चेन्नई इत्यादि ई सबमे तऽ भऽ जेतै, लेकिन रिमोटमे हमरा सब जतऽसँ हमसब आबै छी ताहि जगहके लेल किछु एहन योजना करियौ जे कमसँ कम ई समस्या खतम भऽ जाय। हम जखन ज्वाइन केने रही तऽ ओहि टाइममे जे छै से त्यौहारके सीजन रहै, दशहरा रहै, छठि आबैवला रहै, दिवाली रहै। तऽ ओहि टाइममे हम जे छै से एहि चीजके लेल एकटा भयङ्कर अभियान चलेलियै। आ ओहि अभियानमे जे रहै, जकरा टाउटिंग हमसब कहै छियै, ओहि टाउटिंगके खिलाफ जे छै, आ खास कऽ कऽ जे तत्काल सेवामे की करै जे किछु सॉफ्टवेयर लऽ कऽ आ जहाँ रेलवेके साइट खुलै तऽ ओकरा हैक कऽ लै आ तुरन्त जे छै से सारा टिकट बुक कऽ लै, ताकि सामान्य आदमीके नहि भेटै। तऽ ओ पूरा इण्डियामे जे छै से एक दिनमे तऽ लगातार 110 सिटीमे हम कन्टिन्यूसली रेड केलियै। आ ओहि रेडसँ जे छै से एहि तरहके जे मतलब तत्काल टिकटके मोनोपोलाइज करऽवला जे आदमी सब रहै, तकर सबके लगातार गिरफ्तारी भेलै। आ एहि क्रममे जे छै से दरभंगामे सेहो जे छै से ई टाउटिंग पहिला बेर लोकके पता चललै जे ई टाउटिंग सेहो ओतऽ भऽ रहल छै, आर एकटा रेड मिर्ची कऽ कऽ सॉफ्टवेयरके इस्तेमाल भऽ रहल छै। तऽ ओतौ जे छै से एहिमे फर्क पड़लै। आर ई अभियान जे छै से लगातार जारी छै कि कमसँ कम जे सुविधा उपलब्ध छै ताहिमे कोनो मोनोपोली नहि हो, ओहि सभटा यात्रीके जे छै से मतलब सामान्य ढङ्गसँ भेटै। जहाँ तक दरभंगा स्टेशनके बात छै, हम एतऽ RPF मे चार्ज लए कऽ एक बेर गेल रही। ओहूमे बहुत चीज काज जे छै से यदि अहाँ बीचमे गेल हैब तऽ बहुत बढ़िआँ भेलैए, जाहिमे कि सबसँ पहिने जे छै से ओकर लुक स्टेशनके जे छै बदलि रहल छै। सकरी शुगर मिल्क पे जे एकटा इंजन पड़ल रहै, ओकरा आनि कऽ ओकरा इफेक्टिव कऽ कऽ दरभंगामे बनायल गेलै। प्लस जे छै से दरभंगा स्टेशन पर सामान्यतया बड्ड अन्हार जकाँ रहै, तऽ अहाँ देखबै कि ऊपरमे जे छै से बहुत ट्रांसपेरेंट सीट्स लगाओल गेलै, एहिसँ लाइट आबऽ काफी मतलब जे छै से प्रकाशित भऽ रहल छै। प्लस दूटा हॉल ओतऽ बनायल गेलैए जे देखऽ लायक छै। एकटा दरभंगा हॉल बनायल गेलैए, जाहिमे कि दरभंगा महाराजके जे रेलवे कम्पनी रहनि आ ओतऽसँ जे रेल चलैत रहै, ओकर सबके फोटोग्राफ वगैरह सब लगायल गेल छै। आ एकटा जे सेकेंड क्लास वेटिंग हॉल छै, तकरा मिथिला हॉल कऽ कऽ ओहिमे मिथिला पेंटिंग वगैरह सब ई सब दऽ रहल छै, आगुओ एखन हटा रहल छै। तऽ ओहिसँ अच्छा मधुबनीमे अहाँ देखने हेबै पूरा स्टेशन मैथिली पेंटिंग केना डिफरेंट कयल गेलैए। तऽ हमसब इहो चाहि रहल छी कि ओहि क्षेत्रमे खास कऽ कऽ जे छै से एक तऽ ई सबके देनाइ, प्लस ट्रेन बढ़ेनाइ, प्लस जे यात्री अबै छथिन हुनका जे छै से आरक्षणमे या कोनो तरहके कोनो दिक्कत नहि होइ। आ ओनाहु यदि एहि टाइममे आरक्षणमे या जेना अहाँ कहलहुँ जे किछु दलाल आबि छै, एहि सम्बन्धमे ककरो कोनो दिक्कत होइ तऽ RPF के कॉन्टैक्ट करै, हमरा कॉन्टैक्ट करै, हम निश्चित रूपसँ जे कोशिश करबै कि ओहि इलाकामे ज्यादा ज्यादा जे छै से सुविधा जाय। निश्चित रूपसँ, आओर ई हमर जवाबदेही सेहो अइ कि चूँकि सिर्फ मीडियाके काज सवाले रेज केनाइ नहि छै, ओहि जगह पर पहुँचनाइ आओर पहुँच कऽ अगर कोनो कमी छै तऽ ओ अहाँ तक आनि कऽ देनाइ। खैर, आब कनिक हमरा सब एक रत्ती मिथिला मैथिली दिस अबै छी। चूँकि अहाँ सब सन ब्यूरोक्रेट्स जे छै से बहुत रास ब्यूरोक्रेट्स छथि आओर ओ सब किछु समाजके लेल काज करऽ चाहै छथिन, मुदा पाग दोपटा ततेक अपना ओहिठाम भऽ गेल छै जे फेर एकटा सिविलाइज्ड जे छै से अहाँसभ जिन्दगी जीबै छी, एकटा अपन डेकोरम मेंटेन कऽ कऽ। अहाँसभ जहन ओहि मंचपर जाइ छी तऽ एकटा अनकठैन चीज सन लगैए। आखिर एना किया भऽ रहल छै? मतलब अपन समाजमे जे पाग डोपटाके एतेक बेसी महत्व किया बढ़ल जा रहल छै जे एहन एहन तरह तरहक ब्यूरोक्रेट्स जे सब तरहे सक्षम छथि, जे सब किछु करथि, हुनकासँ काज नहि लऽ कऽ हमसभ बस एखनो तक इएह चीजमे उलझि कऽ रहि जाइ छी जे हमरा पद नहि भेट रहल अइ, हमरा पाग नहि भेट रहल अइ। ई जे छै से अपन सबके समाजके जे सोच छै ओकरामे परिवर्तनके आवश्यक छै। जे समाजमे जेना सामाजिक परिवर्तन भऽ रहल छै, जे बहुत अधिक संख्यामे लोग लग जे छै से पढ़ऽ लए या रोजगारके लेल ओतऽसँ बाहर जा रहल छथिन, डिफरेंट कल्चरमे आबि रहल छथिन, तऽ हुनका जे छै से अन्दरसँ अपना कल्चर लए, मिथिला लए, मैथिली लए किछु करऽके इच्छा होइ छनि। लेकिन चूँकि हुनका पास ओतेक समय नहि छनि तऽ किछु लोग जे छै से एहिमे आबि गेल छथिन। ओकरा एकटा कोनो समारोह कऽ देलहुँ, एकटा विद्यापति फंक्शन कऽ देलहुँ, ओहिमे कही पाग दोपटा भऽ जाइ छै, तकर बाद फेर कोनो चीज जे कैरी फॉरवर्ड नहि होइ छै। तऽ एकटा तऽ हमसब अपनोमे जे छै से जे मिथिलाञ्चलके हमसब सिविल सर्वेंट छी, ओहो सब हमसब अपनेमे प्रयास केलहुँ हेँ। आइ काल्हि सोशल मीडिया सबके एकठुमा एनाइ आओर एक्सचेंज ऑफ व्यूज भेनाइ जे हम मिथिला लए की कऽ सकै छी, जे जाहि पोस्टपर छै ओहिपर केना। आ ई जे अहाँ देखै छियै जे रेलवेमे मिथिला पेन्टिंग वगैरह सब भेलैए या बाँकी काज भेलैए, ओ एहि प्लेटफॉर्मके थ्रू जे छै हमसब करेलियैए। बहुत जे छै से जेना टेक्सटाइल मिनिस्ट्रीमे किछु अधिकारी छथि, ओ जाकऽ ओतऽ जे छै से ओतऽ उद्यमी सबके जे छै से लेलखिन हेँ। हमसब ई इन्श्योर केलियै जे मधुबनी स्टेशनपर जे पेन्टिंग भऽ रहल छै ओहिमे एक्चुअल जे पेन्टर छै तकरा सीधा जे पैसा रेलवे दऽ रहल छै ओकरा भेटै, बीचमे कोनो दलाली नहि होइ, से इन्श्योर केलियै हमसब अपना। तऽ ई सब चीज तऽ हमसब कए रहल छी, लेकिन हमर अपेक्षा जरूर अइ कि चूँकि हमसब एखन जाबे तक सरकारी काजमे छी तऽ हमरा बहुत अधिक रिस्पॉन्सिबिलिटी अइ, तऽ कोनो ने कोनो एहन रिस्पॉन्सिबल फोरम्स, एहन संस्था जे छै अबै जे विश्वसनीय होइ आओर जकरा माध्यमसँ जे छै से एहि सब चीजके कऽ कऽ आओर जे हमर पुरान जे अपन सभ्यता ओ तऽ अयबै, लेकिन कहिया तक जे अहाँ जेना कहलियै पाग दोपटा कल्चर या खाली विद्यापतिके समारोह केनासँ हमसब आगू बढ़ि कऽ आइ जे हमर समाज जेना बदलि रहल छै ओहि हिसाबसँ अपना समाजके केना हम ढालब, हमर यूथ जे छै तकरा हम केना जे छै से अपन कल्चरके तरफ अट्रैक्ट करब, ई सब जे हमर चुनौती अइ ओकरा जे छै से केना मीट कयल जेतै तकरा तरफ जे छै सोचऽके आवश्यकता छै। आ हमसभ तऽ सभटा करै लए तैयारे छी, लेकिन एनाही जे छै हेतै बढ़तै। निश्चित रूपसँ अन्तमे चूँकि पहिलहो कहने छलहुँ आओर एखनो एक बेर कहि रहल छी, बेर बेर ई चीज कहि रहल छी, ओ तमाम भाषा जे मृतप्राय भेल जा रहल छै, ओकर मुख्य कारण छै जे भाषाके अपन कोनो जे छै से फ्रंटलाइन मीडिया नहि छै। आओर मैथिली तऽ तमिल, तेलुगु आओर मलयालमके बाद चारिम एहन भाषा छै जकर धरोहरके श्रेणीमे आब हमसभ राखि सकै छी। तऽ ई हम अपना दिससँ ई रिस्पॉन्सिबिलिटी लै छी जे एकटा मैथिलीके आवाज हेबाक कारण ई हमर रिस्पॉन्सिबिलिटी अइ जे अहाँ सब गोटाके एक फोरमपर आनी आओर ओहि फोरमपर आनिकऽ मिथिलाके केना हमसब पाग डोपटासँ इतर जे छै, चाहे ओ एंटरप्रेन्योरके होइ, चाहे ओ ब्यूरोक्रेटिक होइ, हर चीजके एक जगहपर आनिकऽ आओर एकटा समृद्ध मिथिला जे पूर्वमे हमसब छलहुँ हेँ तकरा बनेबाक हम कोशिश करब आओर ओहिमे जे छै से अहाँके हमरा भरसक सहयोग चाही। निश्चित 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 रूपसँ जे छै से हमर शुभकामना अइ अहाँके साथ जे अहाँ जे छै एहि काजके अहाँ सब बढ़ाउ। आओर हमसब जे छै से एक बाइंडिंग फोर्सके तरह जे डिफरेंट लोक काज कऽ रहल छी ओकरा सबके एकठुमा ला कऽ आओर एकटा एक चैनलाइज जे छै से आगू बढ़ी प्रयास हमर रहत। जी, निश्चित रूपसँ भैया, अहाँ एलहुँ, बातचीत केलहुँ, ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अहाँके। धन्यवाद। तऽ ई छलाह है अरुण कुमार आओर निश्चित रूपसँ कतेक समग्र मैथिल छथि ओ बातचीत कऽ कऽ जे छै से अपने लोकनिके पता लागि गेल। तऽ एहने एकटा फोरमके जरूरत छै जे फोरमपर हम एहि तमाम मोतीके, तमाम फूलके जे छै से हमसब एक सङ्गे आनी आओर हुनका एकटा तागमे, एकटा धागमे जे छै से बेर बेर कहै छी जे पिरो कऽ, गाँथि कऽ एकटा माला बना कऽ मैथिलीके हमरा सब अर्पण करियनि। निश्चित रूपसँ भैयाके सङ्ग सङ्ग सङ्गे हमसब बैसैत रहब आओर जे किछु सार्थक काज हमरा सबके ऑफ द रिकॉर्ड बात भेल ताहिपर हमरा सब जे छै से आगाँ काज करबाक लेल अग्रसरित हैब। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, रेल भवन, दिल्ली।